ना ए मौगी का तऽ कते हमरा कहै छै ई तऽ साफे घर घोसरी मौगी भए गेलै। दोसर जर जनजातिके देखै छियै बाबू फिन फिन करैत रहै छै, रहने बने बोनके पाता तोड़ने फुरैत रहै छै। ई जनजाति तऽ कहै छै कि बाप रे हम तऽ भए गेलियै बड़का एकदम कलेक्टरके बहुरिया। कहै छै कि कह तऽ एखन जनजातिके देखै छियै ओहि बकरीके लए गेलियै, कहलियै चल हम अपनासँ लए जाइ छियौ, तहूँ चल सङ्ग सङ्ग लए गेलियै। ओकरा मौआसीमे सुइया दिएलियै, 2टा बिएलै। आ ई बकरीके कहैत कहैत मरि गेलियै, चल सङ्गे सङ्ग, हमरा असगरे नहि नीक लगै छै जाइत, नहि गेलै। हैया एकेटा बिएलै, छागर तागर से पाल खेलकै, एकेटा बिएलै। कते नोकसानी देलकै, कते घाटा। अखनी ई खेला जे हमरासँ भेल रहितियै, अपना बापके हम नहि छोड़तियै। हमहूँ एते जोरसँ बजै छियै, ओ छै घरमे कि नहि छै? देखै छियै हुलकी। हँ, कते लला कर छियै? आँय, कहलियै तोरा तऽ तू बाते नहि बुझै कथी छी। बात बुझबै? कहियो ना, कते लला कर। बकरी के लए जेती मुआसी तखनी 2टा हटिए ना। बकरी के लए छै मुआसी, मुआसी एकटा लए गेलियै ना। केहन दिमाग छौ? ओते दिमाग नहि छौ जे लए जेतियै असगरे। हम मौगी संगे संगे जेतै। तऽ मौगी खाइए टा मे संगे संगे, सुतैए टा मे संगे संगे। सुतै ना संगे, खाइ खाइ एते खाइ छी, एते खाइ छी, एक थारी खाइ छी। केबार लगा के एक थारी बधा रही छी। अपना नहि खाइ छी करफुटा, लोक कहै छी। तू कोनो कोनो काम करना छी, बुझली ना? तोही छी बड़ काम के, तऽ कहाँ लए के गेली? ए, कहाँ लगला? हमी लए के जब अंगना घर काम तो ही कर। लोक के अंगना घर में बकरी पठलू यहाँ तै एकटा नहीं। एकटा संगे गेलियै तऽ 2टा दिअ ना। तोरा हम सुपत गप कहबो। सुपत गप नहि पैसा कही। लेली, कहली हाइब्रिड के सिम लगे ने आबै, कते 500 टका तू ठकि लेली हमरा से। टोल पर बकरा छागर सब बहा लेली तू, केटा भी कते घाटा ओहिमे छै। नहि गेल रहियै। भरि साल चढ़ेबै बजेबै तब जाकऽ 1500 हेतै, आ 2टा रहितै तऽ 2000 हेतै। 2टा गहना बनेलियै अगिला बिहान के, एकटा ई एकटा ई। आ बना लिअ खबका। आ घाटा मे गेलै दसना, दसना के टको गेलै फसना मे, आ तोहर खा पी के मारि देली। मौगी के कहि ना। खब बुझाइ की छियै करतै? दुनू पैर मौगी संगे संगे जात, हरदम संगे संगे आ जाता। आ अपना गोतो दिमाग नहीं है पास में। शहर बाजार में असगरे हेतै बकरी के लए के जा। की करै छै रे? ना हम जब पछाड़ी पछाड़ी गाड़ी छियै, अथी गाड़ी घोड़ा देखै छै, मलकै छै बकरी। तेसर से लए गेलियै बकरी। घिसियाबै छलौ। तू की बुझा गेली? तेसरा लए गेलियै बकरी बाजार, असगरे रहियै। संगे संगे लए जोर से घाँच लगा एकटा मोटरसाइकिल में लगलै ठोकर, मोटरसाइकिल उलट पुलट के खसि पड़लै। 3000 टका खड़े खड़ी दिअ पड़लै। फेर हम जे बात बार मुड़ी फाँस देला। बकरी रहि गेलै नीचे। हँ, आ मोटरसाइकिल उनटि गेलै। 3 पलटा मारलकै। बाबू, ई बकरी कम मजबूत होइ छै से एक तब कचकन दिमाग। गप में तऽ बाप कोइ नहि सब तोरा। कहलियै दुनू गोरा रहबै ना। गप में कोइ एक नहि गोरा सब। रास पकड़तियै, एक गोरा पाछू से हाँकतियै। भैंस छियै, बरद छियै, हे भैंस बरद छियै। लए दिहऽ कहियो बाजार तब देखियै। बियला बाबू, आइ तू भेलही तऽ तू लए जाइ छी, आ काल्हि के लए जाइ छलै? काल्हि के लए जाइ छलै? कोनो शरम खेलने जा। अहू तऽ सब कोनो शरम खेलने जा। दसना जा राम खेलना कतऽ? दादी से नीक करी तबो बेजा करी तबो बापो हमर तहिना छै। हमरा बुझने पर ये ओरिजिनल बाप छी हमर। हमरा शंका लगी एके बुढ़िया कतऽ गेलो? हम क्या गेलो से बुढ़िया कतऽ गेलो से? बुढ़िया से बुझऽ पड़तै ई बाप छी हमर कि दोसर छी। नहीं, ओकर लो नहीं छौ। हे, बाते ने बुझै छी तू तऽ। केना कहीं अपन बाप बजलै? तऽ दोसर ना बाप छियै बेटा खतम। पितियौत बाप छियै रे, पितियौत बाप छियै। केहन गेलियौ? कोन बाप छी तू? वएह नहि आयल रही, भसिया के आयल हमरा रही। बुझि पड़ैए पछा नदी अगुआ मे बाप छानने छी। रहियौ। अपन बाप नहि छी तू। एक रति बुझ नाम कुछो के चीज कहै नहि छियै छै। तऽ हमरे डाँटऽ लगतौ सबटा। हमरे डाँटऽ लगतौ। चाले छोड़िया। जना हम कोइ नहि छियै ई अंगना घर के, हम कुछो नहि करै छी। कानि कऽ पाइद कऽ चल खाना चाहिए। देखै नहि। जेना धिया पुता से कान लगै छियै। ओतऽ से उड़ै उड़ै के आबै, नहि कहत बकरी। हँ। उड़ै उड़ै के आबै छै मारै लए, मारै लए। एकटा एकटा बकरी और छै। मारते बुढ़वा, मारते मारते बुढ़वा। छोड़ि दे तो खाइ ले एके बुढ़वा मारते, तोरा हम देखा दै छियौ। चल ने मौत तू। लाबि दही, मौत दिन रे। मारै लए केहन छै मारै लए? बकरी लए कऽ जेतै तऽ ई आर नहि। जेना ओकरे कमेलहा खाइ छै, मारै लए एतै। के कमा कऽ दै छै? बकरी चरबै छै तब खाइ छी। तऽ बकरी नहि चरेबही तऽ फ्रीमे भेटै छै? हे, कतऽ भेटै छै? मारै लए एतौ मारै लए। कहाँ कहाँ के साफे मूर्खे भए गेलै। एक मुरुख बेर। भए गेलियै, हम नहि बुझै छी। चुप, नाटक नहि बेसी, बुझलियै ना? नाटक नाटक करै छी अहाँ। ना, अहाँ की करै छियै? कोनो चीज नीक से करै छियै अहाँ से? छोड़ि दे, नहि कर भाय। ओतऽ से कानै छियै, कहै छै नाटक करै छियै, जेना नौटंकी भग छियै अहाँ। कहै जे छी अपने बाप छियै, सिनेमा लोक की सर्कस कहत? करै छियै। अपने बाप जे कहै छी, लोक की खाना कहत? मे शंका नहि हेतै? चलो ले ले दे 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 ना ताकै छी। बाप रे बाप।